मम्मी गई। कथी? ध्यान। आँय? हे डमरू काका घरे माउस बनी है। ओकरा घरे मांस बनी तऽ कथी नाचू हम? आँय? नाचे कहाँ के छियो, हमरो खाए के मन करिया। सार डमरू काका धक्का मार के बेगला दिलक। कथी धक्का मार के बेगलल कौआ? हाँ। गेदैया, ओकरा दुनू प्राणी के मुर्गा खा के चर्बी चढ़ि गेल है की? हम कुछो नहीं पूछियो, हमरो आप किन के लाइफ दिया। टेंशन नहीं कर रे, उ 1 किलो खेते तऽ हम तऽ 5 किलो खायब। हाँ तो लाइफ दे दो। ठीक है, हम लऽ कऽ आबै छी आ तू घर हे रह, साँझ पड़ि गेलै, कतुक नहि जइहे। जा सर, जे चीज हमरा खाए लागी मन पड़ जाए जे हमर माय कतुक से लाइफ देत। ई सर हमरा धक्का मारत, बनि जेतै माउस तऽ ओकरा लुलिया लुलिया के खियेबै। गई सौतीर के बेटी, कल पे ना देखी ना, डोल भरि गेलै पानी। रे बज्जर खसुआ रे, कल मुर्गा नाइ ने, मुर्गा नाइ ने महकतै, ओतऽ चल आ खत्ता में पानि फेंक फेंक दे। चल चल न खते में। जब तक गाय नहीं सुन सौतीर त के मोन बेटी कहि के जे जे तो कहै छै से से करियौ तऽ बड़ नीक आ नहि करियौ तऽ बड़ खराब। डमरू नहि, सौतीन के बेटी। जल्दी आ। या ले ने। धऽ दे ना मुंह में, ढार दे ना, पी लै छी। उधर खसौ निकल ले। तू छे बजर खसुआ कहाँ के? बढ़िया जी का छोड़ो, ओहिमे मैल बहुते खलियै, खून लग केना कटे केना गेलै मुर्गा वाला कट। पानो दिया में माया लग जाओ। देखै छी, देखै छी, नजर लगबै, नजर लगबै। देखी ने सौतीन के बेटी ओन्नी देखी। बजर खसुआ फोन में बिजी त कहाँ नजर लगबही? धो धो न तऽ। आय, कथी? आय, ए खत्म भऽ गेलै। गई देखी ना, गई ले केकरा नहीं केकरा दिया, गई खत्म भऽ गेलै। रे मोर की वाला, तू अपन काम कर न, अपन हीरा यहाँ के नहीं कर ले ले धर धर। हाँ दीदी, भाजीए के घर लग छियै। ए भाजी के मोबाइल ना फोन नहीं लगै है। एकरा भऽ तऽ गेलौ बा। कोनो भाईजी। हेलो। भाईजी। कथी भेलै? सुनथिन ना, यानी अपथिन ना, कथी करै छनि? कथी कर छी? आँखि में कथी तो तोरा भऽ गेल? बहुत बड़का बात भऽ गेलै। कथी? शौक में सोहर छना गेल हिनका सबके। हाँ दीदी, कहि दै छी, आब धरू फोन। ए हिनकर ससुर खत्म भऽ गेलै। कथी? हाँ, अहाँके बाप मरि गेल, फोन आयल छल गाम रानी। कतऽ मोबाइल? मोबाइल कतऽ है? मोबाइल स्विच ऑफ भऽ गेल ही। हमर दीदी नहीं है से फोन केने छलैया, बालू ओकरा सबके केकरो फोन नहीं लगी, कहि दिया किनका बड़ी। ये कते चिकन चले, हमरा बाबू के कहाँ कुछो होय चलिए कनिया। दीदी, आ मौसन ने छथिन, कथी होती ओइके? गे दया, गे दया, हमर बाप के एहन कथी से कथी भगल आ यहाँ के मांस मजदूर दा भैया। जाउथ ना हिन सब, जाउथ ना भाईजी, हम घर देखल आ छी त छी हिनकर। गई राति भऽ गेलै गे, केना कऽ जेबी? काल्हि भोरे जेबी तऽ नहि होतै गई, माउस के कथी करबी गई? रे बजर खसुआ, हमर बाप मर गेला, तोरा मांस सुरता से अभी ओए गरीब आ गए। है भाईजी, केनी कसाई छथिन? आय, एकरा मांस पर सुरता है, ई मुर्गा मुर्गी छोड़ा त ओत मुर्दा पर जाओ, ध्यान दौ ग। कन्या, तू घर देखा, हम नहीं रहबे, हम गोरे गोरे चल जाए। गई जाउथ या जाउथ ना भाईजी। कनिया, उ सब लऽ लिअ, देख बहुते माउस ले लिअ, हे बना सोना लिहा, खा लिहा। होते जाउथ ना, एहन समय ने हम नहि काम देबै तऽ केहन ने देबै? आँय, मुर्गा पर तऽ लिखले छलै हमर नाम। गेदैया, गेदैया, कते माउस है! हो बाउ, हो बाउ, दुनू मतार बेटा सीधे लेरम बेरम कऽ कऽ खैबै। एहि बेटा के खाय के मोन होते आ मतार एडिया नहीं लगते, ई तऽ होइ नहीं सके। जाइ छी घर ने का छिटकिली भरि दिया, माउस पहिने धोइ अबै छी। सब चीज में फटका लाग गेला, मरकी वाला भाई रात गाड़ी में तू हमरा सुता देला। गई तऽ हमरा कथी कहै छै आँय? अब गाड़िया वाला रहे तऽ अब ओना कऽ देलकै तऽ हमरा कथी कहै? चल, नहि जार नहि होतै दिन में जार चल। हमर बाप के ना चल गेलै ये बाबूजी, ये केना भऽ गेल? यहाँ सब नहि चलले, हमरा बाबू के कुछो नहीं होइ चलैया। कथी भेलै अहाँ बाबू के? कहाँ कुछ भेलै अहाँ बाबू के? ये बाबूजी, ये यहाँ गाँव में रहै छी आ कुछो नहीं चलले, बाबू खत्म भऽ गेलै ये। जमा गे, टमाटर काका खत्म भऽ गेलै? बैरा तऽ गाड़ी में छी, गोटका लागि गेलै, गाड़ी पंचर भऽ गेलै। चल। ना, चुप ना, भरि रास्ता कनिते है। ये हम सब नहीं बुझलियै ना। चलू तऽ चलू तऽ देखी केना की भेलियै बाउ। ए सा भरि रात तऽ सुतबे करै छै सार, भोरे में तोरा नींद लगे हौ? आय देखी तऽ दिन कतऽ से कतऽ गेलै। तोरा कुछ काम धंधा के फिक्र नहीं है? फिर फिर ऊ ऊ करै छै, जो मुँह कान धो के खेत में जो। ये दया गए। आई रे बा। के छिते हमर बाबू गे माय गए। ये पता नहीं गया। बाबा हमर बाबू। तू रे तोरे ए बाबू। है नमान, कैला हमरा चुमल छै बेटी, लाज लगे उधर। ये दया गए। है नमान, कथी वाला आके के धर पकड़ करै छिया? ए हिंदिया कहै छलै बोलू मरि गेलै राइते राइते छली बस में हम दूर पर। हमर बाबूजी ते जिंदगी दे रे रे रुचन, देखी तो कथी कहै है, मर गेलै हम तालू। पगला गेल छै, सपना देखली राति में। भैया भाई रात गाड़ी में छी, हम कहते गिजते भाई बाबू के लागे। गाड़िए में सपना देखली, बाबू खत्म भऽ गेल। फोन में फोन कोदना करलक ओतऽ से ढिमकी के, तऽ ढिमकी हमरा कहै आयल 2 किलो मांस लेने लेने। कहली जे खाय पियब सब प्राणी, सब छोड़ि छाड़ि के ओकरे दऽ देलियै मांस। है नमान, अहाँ जे बुझे वाला आदमी छी, कम से कम एक बेर फोन कऽ लेती ने। कमाय हमरा कथि के एगो रुपया रूपचंद उल्टे ई से आया यहाँ गांव में छी त अहाँके खबर ना। हम कहल जब टमाटर काका मारते त हम बुझबै ना। उहे तऽ हम कहै छी ने। मरते टमाटर का मरते तोर ससुर। ये चुप न बेटी, कैला कले छै गिद्दा गिद्दा कते बने हम खा रहल छी, देखी जिंदा छी अभी। अहाँ से का टेंशन, हम जाइ छी, हमरो छोरा टेंशन दऽ देले। जाओ जाओ जाओ। गेली कहाँ दिन देखी त। नमान, ए कनिका गुस्सा के ना बैठ लेके बैठले बुझी छी पर ने मान अभी तऽ। आउ ना बाबू बैठू ना। देखियो देखियो नमान, है दोसर के बात में आबि के अपन घर नहीं बिगाड़े, पहले फोन कर ले, बुझली बेटी? बाबू हम आइबो जा छै धचिया के टांग पकड़ के चीर देबो। ए बेसी झगड़ा नहीं करिएगा। रुकू ना। ओ जीजा रह जा ना। जाइ छी। चल गेली बिना खैले पीले चली, पैसा ढोबो करी नहीं देली। तू तो सीधे कही जा जो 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 जो। अरे बेटा, हैं? हम केना मर गेली रे? नहीं गेली। अभी तो हम जिंदे जिंदे आइलू, तोरा एक लात मार लियो। हाँ। आई बेटी के हमरा के कह देलकै कि तोर बाप मर गेलो? ओ मांस लेने छली ने। हाँ। बुझाय मांस खाइ ला आकर टोल पड़ोस के लोग सब होते। ए आ बुझलिए। हाँ। कुछो नुस्खा लगा देने आ कह देने होते, आ मांस तो हरेप लेने होते। देखी त और बेटी केना कनिते कनिते हमरो कना गेल छला। आई ने मार खाली चुम्मा ले गाल में, कहू तो ओकर चुम्मा ले वाला छी हम। हमहूँ आश्चर्य भऽ गेल, हम कुछ हे, कैला। बेटा उ बात सब छोड़, हे चल कनिका खेत में काम है। कनिका देर सुतल। फिर फिर हे छड़ा पैसा नहीं देबो, साँझ के खर्चा नहीं देबो फेरो। चल चुपचाप कोदारी उठो चल। कखन तो चैन से नहीं सुती छी। ए कुर्सी से हट के हाथ धो। गोली बसुओ में जते मांस टेस्ट लग छलै छलै मांस लेने। कतुक से लेले छले तो ओहर पेट भरलू नहीं तो चुप ना। पेट भर गेल। लाखन का पानी। जा धचिया हित निकल। निकलो चुपचाप। नहीं तो कथी भेलै? अपना पे कथी समझै छी कि हम बड़ कबील, हम बड़ खराब हैं? जिंदे में हमरा ससुर के केना कहै छलै बोलू मरि गेलै? हँ जुड़े नहीं छो घर में लुटे छुटी लागि गेल छै। फोन आयल छलै। हँ आयल छलै। चिकन फट्टी हमरा ला नहीं बना कह दै छी। औ कहत नहीं है ई अपना किन के खाय लगे, दोसर के मांस किन के खाय छियै। भाबो जने रहते ना तऽ चीर देती सीधे। ये ना नहीं बसते नाम कहै छै हिनका। हमर बेटा कते बदमाशी से हिनका था नहीं। बेटा बदमाश छौ तऽ हम कथी करियो? हमरा पता है नहीं कुछ करतै, लेकिन हे हिन मांस बहरे ने बनबित रही ने तऽ बुझबे करै छी माछ मांस लोभी चीज एकरा मन लागि गेलै आ राति रहे भगल तऽ हम कतऽ से लोभी चीज है तऽ कीन कऽ खैता हैं? भाईजी ढौआ रुपैआ के कोनो कमी नहीं, मझ रात में केना जैतियै ने ताहि दुआरे हिनका ससुर के एते मांग लेती हमरा बाप के भर चलिए कोन फटका फटकी में पड़ल मरल मुर्दा जका हम सब आय। बस नहीं मिललै से? बस मिललै या गेलियै या बस यादा चौरी में गैला सिया के कैला पैसा ले चुपचाप माउस के पैसा। पैसा ला। हे केना दर दियाद पड़ोसी सबसे पैसा लेथिन तऽ नहि ए काकी मांस कुत्ता नहीं छलै छुदना फेंक देलियै मांस। हाँ रे पढ़ी बापू के बदला हमरा ला त मुंह के चीर दे। पैसा ला धचिया नहीं छै पैसा, हम कतऽ से देबनि पैसा? रहतै तब ने पैसा देबै। नहीं देतै नहीं, नहीं कोई देबै। बात नहीं, नहीं देतै। हे, हे, गई, गई, गई। बेच के देखी छोड़ छोड़ लखी छोड़ लखी छोड़ देखी केना छोड़ै। छोड़ दियौ। देखै छी देखै छी। चल चल अंदर। गाय दैया गाय गाय 5 किलो लारी करही में माउस खेबै। आ ओकरा कथी मारै छियै? अच्छा ढाई लो ओकरा कैला हम मारै छियै? जब बेटा के खाही के मन भेल तऽ कीन कान के खियैती। पहर जती आना साँझ पहर जती आना कोरही बा कुछ देबो माथा खराब कैले त। मारला से घूरता। घूर के नहीं अइतै माँ, जेकरा चलते हम कुछो कह लै छी माया लग जाय एकलौता पूत है ना से कर। पर तो हम जाइ छी बा। मारबो मोगिया बा चाटै है एकरा लोल दगबै लोल बड़ जे जीव बढ़ल छै। अइयो बनिया छै से का देबो मौसा ने खाबे के मार देखी तो केहन मोगिया बा सबसे बात सुना देलकै। एकटा माउस लागी भरि गाँव आब ढिंढोरा पीट देतै, कते बेजती के बात है।